नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। हमसब समय संदर्भिक बातचीत लऽ कऽ कार्यक्रम में उपस्थित रहै छी। आइ हमसब बातचीत करब जे मध्य प्रदेश के उद्योग वाणिज्य तथा पर्यटन मंत्री संगे और एही के विषय में हमसब केंद्रित भऽ कऽ बातचीत करब जे मध्य प्रदेश एकटा प्राचीन कालसँ जे छै से मिथिला क्षेत्र अछि आओर एहि मिथिला क्षेत्रमे जे बड़ा संस्कृति चीज सबसँ जोड़ल गेल छै, एहिके केना कऽ कऽ जे छै से आगामी दिनमे पर्यटन प्रबंधन लगायत उद्योग आओर जे वाणिज्य सब केना कऽ कऽ जे छै संतुलित मिलतै, एकर आगामी योजना की छै, केना कऽ कऽ एहि चीज सबके जे छै संरक्षण भऽ सकै अछि। जेना अखन देखल जाय तऽ मध्य प्रदेशमे विशेष कऽ कऽ बहुत रास जे छै से अखन चुनौती आबि चुकल छै, जेनाकि उद्योग सब नहि भेलाके कारणसँ बहुतेक जे छै से समस्या आदमी सबके भोगऽ पड़ि रहल छै। बहुतेक युवा सब जे छै से अखन देश विदेश जे छै से जा रहल छै अपना बाल बच्चा परिवारके छोड़ि कऽ। तऽ आइ हमसब एहिके प्रसङ्गमे बातचीत करऽके प्रयास करब जे आगामी आब जे योजना की छै। तऽ हमसब आइ मंत्री संगे बातचीत करब। मध्य प्रदेश के मंत्री उद्योग वाणिज्य तथा पर्यटन मंत्री कनीश पटेल जी संगे पहले हुनका हमसब स्वागत करब कार्यक्रम, तब विशेष बातचीत करब। स्वागत है मंत्री जी अपने के और बहुत रास बधाई छै। धन्यवाद। ई मंत्री बनला अपने के कही तो ओना आधो महीना नहीं भेल छै, अखन तक में जे छै से सबसँ विशेष समस्या जे उद्योग में पर्यटक में वाणिज्य में की सब अपने जे छै से एते दिन में अवलोकन के लिए आ की सब बुझऽ के प्रयास के लिए? देखू, पहिले तऽ अभी मंत्रालय में हमरा उपस्थित भेनाइ या पदभार ग्रहण करनाइ, शायद हम 2 गते के लिए पदभार ग्रहण, आइ के आइ शायद 14 गते छै, 14 गते छै, 12 दिन भेल। ई बीच के दौरान में समस्या तऽ बहुते है। एकटा तऽ अहाँके प्रशासनिक समस्या सब है, हालांकि ओकरा ओ चुनौतीके पार करैके लेल प्रयास हम करि रहल छी, निरंतर ओहिमे जुटल छी। दोसर चीज अहाँके उद्योग सम्बन्धी अहाँके किछु समस्या सब छै, जैसे दर्ता प्रक्रियाके बादमे अहाँके ओहि आई करैवला विषय वस्तु जे है से ई मंत्रालयमे कोनो उद्योग दर्ता करे, फेर आई करैके लेल दोसर मंत्रालयमे जाय, ओकर प्रोसीजर सब लम्बा होलाके चलते यो मझौलिया उद्योग सब दर्तामे किछु समस्या सब है। ओकरा समाधान करैके लेल हमसब यह मंत्रालयके कर्मचारी सब लगायतके सबसे बैठके हमसब सलाह कर रहल छी केना के एकरा आगे बढ़ायल जाय, उस समस्याके समाधान केना कयल जाय। उद्योग दर्ता से लेके संचालनमे एक द्वार प्रणाली कते केना हमसब आगे बढ़ाउ, से बातके हमसब छलफल के रहल छी। हम दोसर चीज अहाँके ट्रैवल एंड टूर व्यवसायी, होटल व्यवसायी, ई सबके दर्ता में अहाँके समस्या भऽ रहल छै। मतलब अभी तक तऽ ऐन बनि चुकल है, कानून बने के अहाँके बाकी छै। तऽ हम सचिव जी के निर्देशन देने छियै कि अहाँके ओ can जे ऐन जे है ओ ऐन के आधार पर कानून बनावे के जे जे प्रक्रिया सब है ओकरा एक समिति बनाउ, समिति सचिव के नेतृत्व में या कोई कानून विधे के रखबै से ओ बना कऽ आ ओ कानूनके रूप कानून जल्दी से जल्दी अहाँ निर्माण करू कि होटल व्यवसायी सब छोटा छोटा मतलब कॉफी शॉप सब या छोटा छोटा व्यवसायी सब जे सब है ट्रैवल टूर संबंधी पर्यटन से संबंधी उ लोग के दर्ता और एकरा बाद में राजस्व तीरे के वा रिन्यूअल के प्रक्रिया जे है से सहज रूप से आगू बढ़े से प्रक्रिया। हाँ, ई समस्या अभी तक बुझल के समस्या ई छै। दोसर चीज अहाँके पूंजीगत खर्च जे है से 0% है मंत्रालय के, तऽ पूंजीगत खर्च के भी जल्दी द्रुत गति में आगू बढ़ावे के लेल अर्थमंत्री जी से हमसब आग्रह केने छी कि P L I M B S जे है से जल्दी ओपन कयल जाय और जे काम सब है एकरा आगू बढ़ायल जाय। जी मंत्री जी, अपने के सबसे जे अगर पहिल प्राथमिकता में आबऽ वाला चीज मध्य प्रदेश के लेल जे उ 5टा चीज की छै अपने के सबसे पहली प्राथमिकता में आबऽ वाला? हमरा ई अपना मंत्रालय अंतर्गत के जी, अहाँ के अपना पाँचटा मंत्रालय चीज, अंतर्गत के। 5टा चीज, 5टा से बेसी है लेकिन 5टा चीज में अहाँ कहब तऽ सबसे पहला प्राथमिकता यदि हम कर पाई तऽ हमर इंटरेस्ट की हेतै कि युवा उद्यमशीलता या युवा जे अहाँके देखू मधेश प्रदेश के सबसे ज्यादा युवा सब विदेशी मतलब विदेशी नहीं कर्मचारी है, उस उ युवा सबके श्रम शक्ति जे है जे प्रदेश में ही प्रयोग करे के लेल और उत्पादन आर्थिक उत्पादन के लेल आर्थिक क्रांति के लेल जे काम हम सब कर सकी, अर्थात उद्योग साना होए मझौला होए, ई उद्योग सब दर्ता से लऽ कऽ ओकरा संचालन से लऽ कऽ ओसे बढ़िया राजस्व भी खड़ा करी आ ओ भीतर में रहे वाला जे उत्कृष्ट उद्योगी रहते ओकरा पुरस्कृत भी करी। एक नंबर विषय ई। दोसरका विषय अहाँके पर्यटन सम्बन्धी धार्मिक पर्यटन के हमसब कतेक प्रवर्धन कर सकी, एकटा प्रदेश के आंतरिक प्रदेश भीतर में, दोसर अंतर प्रदेश में और अंतरदेश में, जे के लेल हमसब आब पहल भी कर रहल छी। किछु देर बाद संवाद के दौरान में हम कहबे करब। उ तेसरका चीज अहाँके पर्याप्त पर्यटन, जैसे नदी नाला के छेउछाव में भेल पर्यटकीय स्थल, ऐतिहासिक पर्यटन स्थल, ई सब विषय सब हम आगू बढ़ावे सकी। दोसर चीज चौथका विषय वाणिज्य में छोट छोट जे दोकान सब है जेमे महिला लोग के उमे इन्वॉल्व कराई और आर्थिक उपार्जन के लेल उ लोग के सब प्राथमिकता साथ आगू बढ़ाई। पांचवा विषय जे है अहाँके ई कथी कहै छै सीप मूलक जे कार्यक्रम है जे सीमांतकृत और लक्षित समुदाय और लक्षित करिके, जेना मुस्लिम महिला भेल, दलित महिला भेल, आ जनरल आर्थिक स्तर न्यून भेल जे महिला सब भेल, एकर बाद में युवा सब भेल, ई सबके सीप मूलक तालीम संचालन भी कराई और उ सीप सीख लेला के बाद में कोनो स्रोत जैसे अहाँके वित्तीय संस्था सबसे समन्वय करिके उ स्रोत जुटावे के काम करिके उ लोग के आर्थिक उपार्जन में सबके हम सहभागी कराई। पांचटा विषय जी। फिर ई चीज अपने अखन जेना अपने कहि रहल छी, जेना अपने पदभार ग्रहण दिन सेहो बहुत रास एहन चीज सब अपने रखलिए, फिर जनता बड़ा भ्रमित भऽ चुकल छै, विश्वासे नहि करि पाबि रहल छै अपने नेता सबके बात पर, फिर विश्वास दियाबऽ लेल अपने की कहबै? देखो, नेता नेता कोई नेता के जेहन परिस्थिति भेल छै नेपाल में, चाहे हमरा अपना समाज में, नेता तऽ जादुओ के छड़ी नहीं है कि आई के बिहान किछु कर देत। एहिमे महत्व नेतृत्व से भी अहाँके पत्रकार लोग के महत्व बहुत ज्यादा है, पत्रकारिता में है। आई एकटा आई के बिहान किछु होए वाला नहीं है, एकरा लेल समय चाहे छै, प्रक्रिया होइ छै। दोसर चीज उ नहीं करे के कारण भी की है कि किछु किछु दिन भीतर में अहाँके मंत्री चेंज होइत रहै छै, किछु किछु दिन भीतर में अहाँके सरकार चेंज होइत रहै छै, तऽ ई भी एगो राजनीतिक अस्थिरता के कारण भी अब एकटा विजन सहित के एउटा एनर्जी सहित के एकटा मंत्री आ अपना मंत्रालय में वो काम करे के शुरू करे, वो अपन कर्मचारी तंत्र भीतर में के कतेक चीज ओकरा नहीं कंफर्टेबल जोन प्राप्त भेल, उ प्राप्त भए जे किछु दिन भीतर में फेर पॉलिटिकल हैजार्ड सब शुरू हो जाइए। तो एहिके चलते नेता बजनाइ से ही सिर्फ काम नहीं हेतै, ओकरा काम करे के समय चाही और उस काम केला के बाद ये पहिले तऽ एकटा घर निर्माण के लेल ओकर फाउंडेशन मजबूत चाही, फाउंडेशन मजबूत होला के बाद में स्ट्रक्चर सब थपाइते जाइ छै ने। तो समय भी चाही, विजन भी चाही, एनर्जी भी चाही, ई तीनटा चीज के सम्मिश्रण है तब काम हैत। एनर्जी के लेल ओकरा तर ज्ञान होए पड़लै, अध्ययनशील होए पड़लै, रिसर्च करे वाला क्षमता होए पड़लै, और दोसर चीज समय चाही कि उ रिसर्च के ज्ञान सबके एकटा साइज मिलाए, एकटा आकार प्रदान करे और ओकरा इम्प्लीमेंट करे सके। एकरा लेल समय चाही कि नहीं चाही? अहाँ खुद भी एगो मतलब इंटेलेक्चुअल पत्रकार छी, ई विषय वस्तु तो अहूँ के ज्ञान है। ई सब कमी कमजोरी या ई सब अहाँ के ड्रॉबैक सबके चलते अहाँ के जनता के विश्वास नहीं भऽ रहल है, मूल कारण ई है। लेकिन विश्वास देबाक लेल काम ही करऽ पड़तै, दोसर कोनो उपाय नहीं छै। आब जनता के एना भऽ गेल छै कि स्वाभाविक छै, किएक तऽ जखन अपनहु सबके की छै कि जखन अपने सब कुर्सी सट्टा मतलब जखन पाबऽके लेल कहै छै सत्ता पाबऽके लेल जे कोनो भी मतलब जेना कोई भी नेता अबै छथिन पहिले बहुत रंग के बात करै छथिन। अखने अखने देख लिअ जे बालेन पर एतेक लोक स्वतंत्र भऽ कऽ विश्वास केने छलै, लेकिन अखन ओ पार्टी प्रवेश कऽ लेलखिन हँ, तऽ आदमी तऽ स्वाभाविक छै जे भ्रमित हेतै, हुनका तऽ भ्रमे राखल जाइ छै जे मतलब नेता मंत्री सब भ्रमे राखि दै छै। और रहि गेलै बात जे अखन के जे ई सादलीय गठबंधन छै ओहो पर जे छै से आदमी सब विश्वास नहि कऽ रहल छै जे इहो सरकार टिकतै कि नहि टिकतै, तेहन भ्रमित अखनो भऽ रहल छै। किएक तऽ अखन तक जे छै प्रदेश सरकार मतलब पूर्णता नहि पेलकै मंत्रालय सबके, तऽ केना कऽ कऽ देखो की है, ई बात भी जायज है। यहाँ के एकटा कहावत छै ने नेपाली में, उल्टोले हानि कुकुर बिजली तड़किँदा तर्सिन्छ, तऽ एनाहिते नहीं कहल गेल। अब उ चीज तऽ देख लेने छै। अब इहे ई 3 वर्ष के दौरान में यहाँ के 5टा मुख्यमंत्री भए गेलखिन, मंत्री सबके अवस्था ओनाहिते है। तऽ स्वाभाविक रूपमे ओ चीज जनताके मनमे होनाइ स्वाभाविक है, लेकिन ओ जे मन जनताके मनमे जे आशंका है से आशंका नहि रखू, से बातके हम आश्वासन देबाक चाहै छी। सरकार स्थिर रूपमे चलतै, आ ई थाई सरकार रहतै, ई सरकार अहाँके नीक ढंग से काम अगाडि बढ़ायत और काम करैके दौरान पर्याप्त हमरा हिसाब से मिलतै। आ हमसब काम करके देखबै जे काल्हि के दिन में जब हम सब अपन टेन्योर खत्म करी, ई कार्यकाल खत्म करी, चुनाव जब आवे ओ बेर के दौरान में कमती में ल ई सरकार के ई दौरान में ई काम सब भेल छै से कहे के ओते कहे के मौका हम सब प्रदान करबै। जी मंत्री, जेनाकि अखन मंत्री जी देखल जाय मध्य प्रदेश मतलब कि ई जे उद्योग स्थापना के लऽ कऽ विशेष कऽ कऽ जे छै से आदमी सब जे जेना लगानीकर्ता सब अखनो देखल जाय तऽ मतलब हिचकिचा रहल छै, लगानी नहि लगाबऽ चाहि रहल छै, तऽ ओहिमे केना कऽ कऽ मतलब कतऽ समस्या कहाँ देखल गेल छै? संरचना मतलब की कहै छै नीति मे संरचना मे कहाँ छै त्रुटि, कहाँ देखल गेल छै, कहाँ बुझा रहल जैसे एकटा चीज लगानी, लगानी की चीज में कयल जायत और उ लगानी कयला के बाद में उ लगानी के उपज की हेतै, इनपुट के आउटपुट की हेतै, से चीज के वातावरण चाही। उ वातावरण एकटा निकाय मात्र से नहीं हेतै। उ वातावरण बनावे के लेल सरकार के भी तत्पर रहऽ पड़तै, एकर बाद में लोकालिटी के भी तत्पर रहे के पड़तै, जे मार्केट छै व्यापार मार्केट छै ओकरा भी तत्पर रहे पड़तै। दोसर चीज ओकरा साथे साथे अहाँके अहाँ लोग सबके भी बहुत बड़का भूमिका रहतै, पत्रकार लोग के भी बहुत बड़का भूमिका रहतै कि उ लोग के प्रोत्साहित हमसब करी। जैसे हमरा सबके प्रोत्साहन हमसब जैसे जब तक ले नहीं करबै तब तक लगानी तऽ नहि भितरेतै। दोसर चीज प्रदेश मातहत तऽ अहाँ कहल जे अधिकार छै प्रदेश भीतर के, उ अधिकार भीतर के जे उद्योग धंधा सब छै उ सब तुलनात्मक रूप में चलिए रहल है, लेकिन जतेक हुआ चाही ओना नहीं है। अर्थात जैसे उत्पादन केना करी, लगानी करी, लगानी के भी वातावरण केना है, लगानी के लगानी नहीं है तो लगानी केना संबंधित वित्तीय निकाय सबसे प्राप्त होए, ओकर बाद में उ लगानी प्राप्त होला के बाद में ओकर उत्पादन कौन ढंग से होए, उत्पादन होला के बाद में ओकर बाजारीकरण कौन ढंग से होए। अर्थात अहाँके एस्टाब्लिशमेंट से लेकर के प्रोडक्शन मैन्युफैक्चरिंग से लऽ करके ओकर मार्केटिंग तक के वातावरण जे है से वातावरण ठोस रूप में निर्माण करऽ पड़तै। मास तो है नहीं, जन मध्य प्रदेश में जनसंख्या तो है ना 62 लाख जनसंख्या, एक कैटेगरी होती है उद्योग सबके कैटेगरी, वो कैटेगरी अंतर्गत के जैसे प्रोडक्ट जतेक प्रोडक्ट सब छै ओकर खपत होए वाला रास्ता भी चाही, तो ओकर मार्केटिंग तऽ नहि कहै छी सब कोई के सब स्टेक होल्डर सबके इक्वल अपन अपन मतलब कंट्रीब्यूशन होए पड़लै कि मंत्री जी एना छै कि जे जे मंत्रा जे अखन देखल जाय अगर तऽ बहुतेक एहन उद्योग सब जे छै से बंद भऽ चुकल छै, चीनी मिल बंद भऽ चुकल छै, एहन प्राय बहुत देखल जाय तऽ उद्योग सब बंद भऽ चुकल छै, तऽ ओ तऽ खोलतै जे आगाँ के योजना भेलै जेकरा सबके बंद भऽ चुकल छै ओ प्रति किछु अपने के छै? अहाँके हम एकटा चीज जानकारी देवला चाहै छी अहाँके चर्चित मीडिया मार्फत, ई प्रदेश मातहत में उद्योग कहल अहाँके 50 करोड़ स्थिर पूंजी भेल उद्योग मात्र रहै छै। 50 करोड़ स्थिर पूंजी भेल से नीचा के उद्योग जे है से मात्र अहाँके प्रदेश मातहत रहै छै, ओकरा से ऊपर के जे रहै छै से संघ मातहत के रहै छै। जैसे अहाँ चीनी मिल के बात केली ओ संघ मातहत के उद्योग तो समन्वय कऽ कऽ अहाँ सब तऽ अहाँ सबके तऽ ई छै कि समन्वय अहाँ सब तऽ कऽ सकै छी ने, ओ कऽ नहि सकै छै प्रदेश, लेकिन समन्वय करा कऽ फेर से ओकरा संचालन में अननाइ तऽ जरूरी छै। तऽ ओ चीज करे के छै। जैसे बीरगंज चीनी मिल भेल अहाँके, बीरगंज कृषि औजार कारखाना भेल, इहे जचुकाली जनकपुर चुरोट कारखाना भेल, एकरा संचालन करे के लेल। और ई प्रदेश में बड़का स्केल में या बड़का लगानी वाला जे उद्योग सब है वो उद्योग सबके संचालन करे के लेल पहल कदमी और समन्वय हमरा सबके करल जरूरी है, से हम तैयारी भी कर रहल छी। एकटा विषय ई। दोसर चीज अहाँके कतेक चीज निजी व्यवसायी लोग के निजी निजी मतलब सहभागिता, निजी व्यवसायी लोग के सहभागिता करा के भी ओकरा उठावे पड़तै कि सरकार यदि नहीं कर सके छै तऽ लगानी करे सके वाला जे है ओकरा वातावरण बना देबै तऽ ओ सब लगानी करके अगाडि बढ़तै ने। हम सब ओ सबसे रेंट लऽ सकै छी, ओ सबसे टैक्स लऽ सकै छी, ल अतेक मानू ये जनकपुर चुरोट कारखाना हमसब शुरू करी और निजी क्षेत्र के हमसब कही प्रोत्साहित करी कि अहाँ सब ई करियौ, ओकरा बापत के सरकार के अहाँ की देबै, या संघ सरकार के हो या प्रदेश के हो, लेकिन वो अब समन्वय के बात है, वो की करू। तो ओहन वातावरण बनावे के प्रयास करे पड़तै आ ओ प्रयास में हमसब अब लागे के कोशिश में भी छी। ओ संभवतः ओकरा लेल हमसब कुछ निकास निकाले के प्रयास करबै। मंत्री जी, जेना देखल जाय एखन मध्य प्रदेश में विशेष कऽ कऽ जे युवा बेरोजगारी के संख्या बहुत रास बढ़ि रहल छै, तऽ अपने के कार्यकाल में की एहन ठोस एकटा जे योजना? हम तऽ शुरुए में कह देली ने, अहाँ 5टा हमर योजने पूछ लेलियै तऽ उहे 5टा बात ही अहाँके प्रश्न के जवाब है। वो 5टा जे बात हम कहली शुरू में अहाँ पूछलिए कि उहे अपने के प्रश्न के जवाब है। दोसर चीज की है कि धैर्यता भी होए पड़ली। आइ के अभियान किछु होए वाला नहीं छै। आइ कथी कहै छै, प्रतिस्पर्धात्मक रूप से आगू बढ़े के प्रयास भी करे पड़ले, कि कॉम्पिटिट करे भी पड़ले। सहज रूप में किछु प्राप्त नहीं हेतै। आइ के काल्हि जैसे अब केम्हरो जागीर के लिए आइ लाख रुपया चाही महीना के, ओहो संभव नहीं छै। जे चीज है वही भीतर रह के कुछ संघर्ष तो करे पड़तै। और बाकी रहल चीज अहाँ के युवा के सरकार अहाँ के जतेक हमरा नेतृत्व में रहल ई मंत्रालय जे है, हम यदि अहाँ के कथी कहै छै, अब ई बजट तऽ पहिल के बनल बजट सब छै, अब संशोधन करे के अवस्था यदि हेतै, हम सब सलाह करबे करी, कैबिनेट पूर्णता मिलती तो यदि अते तो ओकर बाद में कार्यक्रम अभी अते, नहीं तो फिर बजट निर्माण के दौरान में युवा उद्यमशीलता प्रोत्साहन के लेल दरता से लेके अहाँ के संचालन से लेके सब चीज के लेल हम अपन प्लानिंग तो हम पदभार ग्रहणों के दिन कहलिए, आइयो अहाँ के हम कहलिए। तो उहे उपाय छी, जनता के पैसा जनता से ही लेकर जनता के ही देवे पड़तै। जेनाकि जे मुख्यमंत्री छलखिन सतीश सिंह के समय में जे ओ सब जे योजना आनलखिन, बहुत रास जे छै से बहुतेक मान्य सबके आलोचना सेहो कयल गेल छलै। आब की छै जे योजना सब अपने सब आब चलेबै कि की करबै? योजना तो संसद से पास भेल योजना छै, सांदर्भिक जे योजना जे उपलब्धिमूलक योजना सब रहते, जे जनमुखी योजना सब रहते से चलबे करते। आ जे चीज जेकर कोनो सकारात्मक प्रभाव नहीं लौके, जेकर कोनो उत्पादकत्व नहीं दिखे न लौके, ओहन ओहन जे योजना है सेकरा बारे में विचार करे पड़ते। जी मंत्री जी, जेना अखन ई मध्य प्रदेश की राजधानी मिथिला के राजधानी जनकपुर धाम से अखन अपने जनकपुर धाम में छी, ई जे पर्यटक जेना अबै छै दिनहुँ दिन, एकटा सीताजी के प्राचीन समयसँ जे छै से ई ठाउँ छै, जानकी जी के जनक नगरी, जकरा जे जनक राजा के ठाउँ छै, जेना जानकी मंदिर भऽ चुकलै, सप्तरी में अपने के जे छिन्नमस्ता भगवती भऽ चुकलै, एतेक जे एहिठाम जलेश्वर में भोलानाथ बाबा के मंदिर भऽ चुकलै महादेव, एहिठाम जेना बहुतेक एहन नदी सब छै, दूधमती भऽ चुकलै, जे ई गेरुका छै पास में, लेकिन एतेक ई ठाउँ भेलाके बावजूद भी पर्यटक आबि रहल छै, लेकिन ओकरा केना कऽ कऽ जे छै से एहिठाम टिकायल जाय, जाहि तरीकासँ हुनका सबके स्टे कयल जाय एहिठाम, ओ नहि भऽ रहल छै। दिनसँ दिन देख रहल छी जेनाकि अबै तऽ छथिन, लेकिन एहिठामसँ अन्य ठाउँमे ओ चलि जाइ छथिन। बाते करबै अगर तऽ काठमाण्डू चलि जाइ छै, पोखरा चलि जाइ छै, लेकिन जनकपुरमे टिक नहि रहल छै। केना कऽ कऽ एहि चीजके टिकायल जेतै? जनकपुरमे अब देखू एना होइ छै, पर्यटक आवे अइया, आबला के बाद में जानकी मंदिर के दर्शन, जानकी माता के दर्शन भऽ जाइया, ओकर बाद में धनुषा धाम जाकर दर्शन कर लै छथिन। उ जब दोनों काम कंप्लीट भऽ जाइया, कंप्लीट भेला के बाद वो तो दोसर जगह में टूरिस्ट तो दोसर जगह में शिफ्ट होनाइ तऽ स्वाभाविक छै। अब बाकी रहल अइया के धार्मिक स्थल सहित अइया के जे टूरिज्म सेक्टर अर्थात होटल व्यवसाय से भी उ सब के भी मतलब कुछ, जैसे हम एग्जाम्पल ही कहे के छै जे मिथिला हम सबके संस्कार छी, हम सब मैथिल वासी छी, तऽ हमसब जैसे मिथिला सांस्कृतिक कार्यक्रम सब है, जेना अहाँ काठमाडौँ में सुनै छी लाइव म्यूजिक होइ छै वीकेंड में, तऽ ओना लाइव म्यूजिक मिथिला कार्यक्रम सब यदि ओइसन व्यवसाय सब कोई करे, ओ सब ओइसन व्यवसाय सबके अहाँके कथी कहै छै स्पॉट हमसब एलोकेट कराई या करी, तऽ हाँ मिथिला के सिर्फ मंदिर ही नहीं, मिथिला के संस्कार जैसे नाटक प्रदर्शन भए, गीत संगीत सब है, उ सब एकटा रास्ता भऽ सकैए अहाँके ये टूरिस्ट लोग के स्टे करावे के लेल, एगो महत्वपूर्ण बात है। दोसर अब विभिन्न किस्म के पर्यटक अबै छै अइया, जैसे हमरा सबके ही संस्कार से मिलल जुलल जे पर्यटक अबैया, जेना हम सबके रहन सहन खान पान जे है तऽ से पत्रकार सब तऽ अहाँके कथी कहै छै, भारत के होय या नेपाले के होय, तऽ से मठ मंदिर दर्शन करके अपन अपन रास्ता चल जाय। लेकिन ई संस्कार, ई सिविलाइजेशन बाहर के जे टूरिस्ट रहथिन, मानू अहाँके मानू चीनिया टूरिस्ट सब भेल या यूरोपियन टूरिस्ट सब भेल या नेपाले भीतर के कभी हिमाल और के पहाड़ और के जे टूरिस्ट जे मधेशो के बुझे के चाहना रखे वाला, हाँ, तो उस उ लोग के तऽ की चाहना होइ छै कि अइया के कल्चर भी जानी, मिथिला आर्ट मात्रे नहीं कि मिथिला कल्चर भी जानी, दैनिकी भी जानी। तो ओकरा लेल हमसब एकटा सैंपल के रूप में जनकपुर वा जानकी माता के प्रांगण वरिपरि 5-7 किलोमीटर 10 किलोमीटर वरिपरि कुछ सैंपल विलेज सब जे होइ छै, ई मैथिल गाम, हाँ, प्रॉपर मैथिली गाम एकटा ओ उ स्थापना करके ओकरा फेर ज्यादा पूर्वाधार में लगानी करके लॉन्ग टर्म प्रोजेक्ट में नहीं, शॉर्ट टर्म में जे खपड़ा के घर भेल, माटि के अहाँके टाट सब भेल घर, अहाँके हमरा सबके संस्कार में दिखे वाला जे चीज सब होइ छै, जेना सौराहा में छै ने ओहिया होमस्टे करे वाला थारू कल्चर सब भेल, ओहन किसिम के हम सब ओहिया देखाबे सकी तऽ उ अट्रैक्शन के पॉइंट भऽ सकैया अइया। जी मंत्री जी, लेकिन एना छै कि जे हरेक ठाम में अहाँ जाइत हेबै, अहूँ विभिन्न ठाम में गेल हेबै अगर धर्म करबाक लेल, तऽ ओहि जगह से जे छै से एकटा प्रसादी के चिन्ह आदमी अबै छै। जेना मिथिला पान मखान माछ, ई तीनटा चीज से चिन्हाओल गेल छै। जे जनकपुर अबै छै ओ माछ चाहबे हुनका चाहे छै, खोजै छै। ओहि प्रकार अखन देखल जानकी जी के एकटा प्रसादी के चिन्ह में की लऽ कऽ जायल जाय, ओ चीज जे छै से अखन तक ल नहि होबऽ सकलै। तऽ ओ चीज तऽ देखू, ओ चीज तऽ ओहि यहाँ के चीजके मठाधीश ओहि लोग चीजके नहि, तऽ ओहिमे की छै कि अपने सबके एहिमे सब गोटाके सरकार वाला के, जेनाकि जानकी मंदिर के जे पदाधिकारी व्यक्ति छथिन अथवा उद्योग वाणिज्य संघ के व्यक्तित्व सब छथिन, हिनका सबके एक बेर तऽ एहि चीजमे होबाक चाही, कियाक तऽ एहिठामके चिन्ह तऽ होबाक चाही, समन्वय होवा चाही। हाँ, जेना अपने करी गाम गाम चिन्हेतै, जे मिथिला कल्चर झलकतै, तऽ ओही प्रकार जे छै से एहिठामके कपड़ा चिन्ह तऽ लत्ता रहन सहन सब चीज के तऽ एक्सपोजर एहिठामके होय। प्रसादी की आखिर ओहो तऽ एकटा मायने रखै छै, तऽ ओहिके की सोचने छियै? देखू उ मुख्य प्रसादी चीज छै। देखू उ के चलन चलती छै, उ चीज तऽ हम अभी नहीं बात सकै छी, विवादित चीज भी भऽ सकैए। देखू अइया के कल्चर की है, अइया मठ मंदिर के प्रसादी के जे चलन चलती की है, जे अइया के मठाधीश लोग ही उ चीज के ज्ञान रख मने रखे वाला होथिन। जैसे अब मिठाई भेल, अहाँके नारियल भेल या कुछ विशेष, जे बाबा धाम हमसब जाइ छी तऽ उ कुटल चिवड़ा रहै छै, एकर बाद में उ दाना रहै छै मिठाई के। ई तऽ बाबा धाम गेली तऽ उ लगभग लगभग उहे रहै छै, पेड़ा ओहिठाम है के, ना। वैष्णो देवी गेली तऽ फेर उहे सब। तऽ अइया के की है से विषय के ओकरा स्पेशल ल एकर जानकी माता के या धनुषा धाम के या ई प्रांगण जे माता जानकी के राजा जनक के प्रांगण जे है, से प्रांगण भीतर के स्पेशल के चीज है, ओकरो भी एस्टाब्लिश करके ओकरा प्रचारात्मक रूप से अगाडि लगाए पड़तै। जी जेना अखन ई जनकपुर अथवा कई मध्य प्रदेश के जते जे धर्म धार्मिक स्थल सब छै, ओहिके अंतर्राष्ट्रीय स्तर में चिन्हबाक लेल केहन अपने के भावी योजना छै, की केहन देखो कार्यक्रम सब अंतर्राष्ट्रीय छै? एक तऽ पहिले माता जानकी के मंदिर के अहाँके अंतर्राष्ट्रीय विश्व संपदा, मतलब विश्व संपदा में सूचीकृत करावे के लेल प्रथम पहल करऽ पड़तै। एकरा लेल हमसब संवाद में भी छी, ई करऽ पड़तै। कहि सिर्फ जानकी माता के मंदिर नहीं, गढ़ी माई के भी अहाँके विश्व संपदा में सूचीकृत कराबऽ पड़तै। ऐसे ही अहाँके पर्यटकीय ऐतिहासिक पर्यटकीय स्थल कहल बारा के सिमरौनगढ़, वो भी तऽ अहाँके औरंगजेब के पाला के इतिहास से जुड़ल चीज सबसे, तऽ ओकरा भी आगू बढ़ावे के लेल प्रयास करऽ पड़तै, पहल कदमी से लेबे पड़तै। बहुते काम सब है, देखू एहिमे हम सब ई करे पड़तै। किछु दिन बाद अहाँके इहे जनवरी के 9, 10, 11 सिलीगुड़ी में, भारत के सिलीगुड़ी में एकटा कार्यक्रम है, जे ओहि अंतर्राष्ट्रीय लेवल के कार्यक्रम सब होते। तो बंगाल बंगाल टूरिज्म मार्ट कह के कि एनाहिते कुछ कार्यक्रम है, ओहि भारतीय सरकार के यूनियन मिनिस्टर लोग एतन, एक बाद नेपाल से मध्य प्रदेश से हमहूँ आमंत्रित छी, कोसी प्रदेश से भी पर्यटन मंत्री आमंत्रित छथिन। तऽ हमसब जायके प्रयास करब, विशेष कोनो काम नहीं भेल तो जायके प्रयास करब। ओहिया ओहिया जाके ओहिया हमसब तैयारी केने छी, टूरिज्म बोर्ड से भी कोऑर्डिनेट भेल छै। अइया अहाँके Nepal association of travel and tour ओहिया से कोऑर्डिनेशन भेल छै, होटल एसोसिएशन ऑफ नेपाल लगायत एकर जतेक स्टेक होल्डर सब छी हमसब एतय पर्यटन से जुड़ल, एकटा प्रेजेंटेशन बना कऽ ओकर बादमे ब्रोशर सब कुछ निर्माण कऽ कऽ काल्हि छोड़ के परसू हम सचिव जी के निर्देशन देने छी, काल्हि शायद काल्हि हम निर्देशन देने छी कि ई विषय वस्तु बनाउ ओहिया आ ओहि हमरा सबके ई मध्य प्रदेश के जतेक पर्यटकीय स्थल, धार्मिक पर्यटन या पर्यटन से जुड़ल जे स्थल सब छै, ओकर एकटा डॉक्यूमेंट्री कुछ शॉर्ट टाइम के बना कऽ लोग तैयारी केने छथिन। ओ बना कऽ ओहि प्रेजेंट करी हमसब। जेना सप्तरीके माता छिन्नमस्ता के मंदिर भेल, अहाँके सिरहोके अहाँके सखड़ बाबाके शायद मंदिर है, एकर बादमे धनुषामे या माता जानकी धनुषा धाम, श्रीश्वरनाथ, श्रीश्वरनाथ, जलेश्वर महोत्तरीके जलेश्वरनाथ, एकर बादमे अहाँके कथी कहै छै सरलाहीके अहाँके मानव निर्मित ताल भेल, गढ़ी एकर बादमे अहाँके रौतहटमे ओहि हम कहब नहि से जगह के जंग बहादुर राणा के अंतिम समय उहे जंगल में बीतल छै कि वृंदावन नगर पालिका में पड़ै छै, घना जंगल छै एकटा। एकर बादमे शिवनगर के शिव मंदिर जे खुद ही उत्पत्ति भेल शिवलिंग छै से हमरा सबके ओहि हमसब सुनै छी। ताहि दुआरे एकर बादमे बाराके अहाँके सिमरौनगढ़, एकर बादमे महागढ़ी माई मंदिर, परसाके ऐसे ही विभिन्न देवी स्थान सब छै, ठोरी पर्यटन, ई सबके विषय वस्तुमे हमसब ओहि प्रेजेंट करी। और भारतीय पर्यटक या पूर्व साइड से आवे या दक्षिण साइड से आवे वाला जतेक पर्यटक, उस लोग के एकटा अहाँके इन्फॉर्मेशन डेस्क कहल, डिजिटल इन्फॉर्मेशन डेस्क और ऐप डेवलप करके ओकर भी हमसब होमवर्क कर रहल छी कि ऐप में ही जाके हमसब देख सकी कतऽसँ कतऽ कतेक किलोमीटर कोन अहाँके कथी कहै रिलीजियस टूरिज्म डेस्टिनेशन सब छै, एकर बादमे इको टूरिज्म डेस्टिनेशन सब कतेक टाइम लागत by road, by bike, by bus, ई सबके डेटा अहाँके ओ ऐप मार्फत ही बाहर टूरिस्ट सबके लेल। हम एकटा और प्रयास की करैके कोशिशमे छी, निःशुल्क हो या सामान्य शुल्क लऽ कऽ जतेक बाह्य टूरिस्ट, देश बाहरके टूरिस्ट, ओ लोगके कुछ स्टिकर प्रदान करी, बैच प्रदान करी कि मधेश टूरिज्म स्पॉट्स कहके या मधेश टूरिज्म कहके। तऽ ई विषय सब हमसब माने कोशिश करि रहल छी करैके लेल जे अंतर्राष्ट्रीय जगतमे भी हमरा सबके मधेशके जतेक ई हम अहाँके धार्मिक पर्यटन और पर्यटन से जुड़ल विषय सब के लिए ई अंतर्राष्ट्रीय जगत में ही प्रचारात्मक रूप में ही आगू जाए। हम संसद में भी पहले बारम्बार कही कि आवश्यक पड़े तो हम सब पर्यटक अंतर प्रदेशीय पर्यटन दूत वा अंतर्राष्ट्रीय पर्यटन दूत ई सब निर्माण के पॉपुलर अहाँके कलाकार भऽ सकैए या कोनो मतलब ओही फील्ड के जे जे अहाँके एडवर्टीजमेंट के लेल गुड इनिशिएटिव ले सके, ओहन ओहन व्यक्ति सबके सहयोग मांग के या भारत सरकार से भी या भारत सरकार के राज्य सरकार से भी कुछ हम सब सहयोग मांगी कि हमरा सबके ई प्रचार करे के लेल अहाँ सब सुविधा कर दू या टूरिस्ट के one way system, one door system मार्फत नेपाल में भित्राएके वातावरण बना दू। हम सब स्वागत करे के लेल आतुर छी। जेना हमरा सबके सम्बन्ध छै, उ सम्बन्ध के अब पर्यटन व्यवसाय में भी जोड़ल जाए। आ उहे चीज अहाँके ले आके जब पर्यटक के संख्या बढ़तै तो पर्यटक के संख्या बढ़ते ही तो अहाँके स्वाभाविक रूप में राजस्व अभिवृद्धि में पर्यटन क्षेत्र के जतेक उद्योग सब छै, साना है मझौला है, उद्योग सब में अभिवृद्धि होतै, रोजगारी सृजना हेतै, इहे रास्ता सब छै। जेना ई जनकपुर धाम जे 52 कोटी 72 कुण्डसँ चिनावला ई ठाउँ छै आ हरेक जगह पर ई चीजके आदमीके जानकारी छै, लेकिन ई 52 कोटी 72 कुण्ड आखिर छै कहाँ? इहो एकटा अगर जे राखल जाय प्राथमिकतामे तऽ बहुते बड़का एकटा पैघ उपलब्धि भऽ सकै। पर्यटक सब अथिन, घुमि सकै छथिन, जा सकै छथिन, तऽ ओहिके कोना कऽ कऽ आब अपने ओकरो जोड़ऽके प्रयास करबै देखू, केना? 52 कोटी 72 कुंड जगह के बात छै, ओ भी ओही में समावेश करे के। हम तऽ जे बात सब कहली से सीमित बात लेकिन सब छै ने। कहाँ ओ आखिर? ओ तऽ 52 कोटी 72 कुंड जे छै से आब जनकपुर में देखा नहि पड़ि रहल छै, सिर्फ आब ओ सीमित भऽ चुकल छै कि छलै, लेकिन ओ ओहिके आब फेर जोड़ऽके केना के प्रयास करबै, केना उत्थान अपने केना करबै? ना देखू, ओकरा बारे में तऽ एगो विज्ञ टोली के ही आधिकारिक रूप में रहि के रिसर्च कराबऽ पड़तै। और रिसर्च करेला के बाद में ओकर जे रिजल्ट निकलतै, समरी ऑफ the research जे कहू या रिपोर्ट ऑफ the research जे कहतै या ओकर अनुसंधान के बाद में जे ओकर अंतिम जे निष्कर्ष निकलतै, ओकरा बाद में हमरा सबके उ विषय वस्तु के उजागर करे पड़तै, विज्ञ सबके ही लगाए पड़तै। आ ये लोकली जुड़ल धार्मिक रूप से पर्यटनिक रूप से जुड़ल जे व्यक्तित्व सब छथिन, लोग से बैठा के संवाद करके समन्वय करके ही आगे बढ़े पड़तै। जेनाकि मंत्रीजी, पर्यटक सब जे अबै छथिन तऽ हुनका सबके एकटा बड़ा रास गुनासो रहै छै कि एतेक ओ तऽ अबै छथिन बड़ा आस्था बोइ कऽ सीताजीके नगरीमे, जानकी माताके नगरीमे, लेकिन हुनका सब सब चीज एहिठाम नीक लगै छनि, एहिठामके आदमी नीक लगै छनि, एहिठामके जे व्यवहार छै ओ सब किछु मन पड़ै छनि, लेकिन एकटा चीज हुनका सबके मन नहि पड़ै छै, जो फोहर लऽ कऽ बड़ा मतलब खूब रास बहुत रास गुनासो करै छथिन। तऽ एहिके कोन रूपमे ने अपने लै छै आ एहिके केना कऽ जे छै से व्यवस्थित करऽके? आब एकटा चीज हम अहाँके, हमरा सबसे बेसी भूमिका अहाँ सबके है। पत्रकार पर जखन अपने कहै छी तऽ पत्रकार एना छै। हम तऽ सकारात्मक रूप से कहि रहल छी ने, हम नकारात्मक रूप से नहीं कह रहल छी, सकारात्मक मतलब अहाँ से सहयोग मांग रहल छी। हम यहाँ पर आरोप या प्रत्यारोप नहीं, सहयोग मांग रहल छी। हमरा कहे मतलब कभी कभी हम सब मॉर्निंग वॉक में जाइ छी, देखै छी ऊपरे से फोर फेंकनाइ। नगरपालिका एकटा कानून बनेने है, स्थानीय तह के बेसी सक्रिय होए पड़तै फोर सर सफाई में। बरु प्रदेश सरकार से की सहयोग चाही से विषय वस्तु ठोस रूप में आबऽ पड़लै, से प्रदेश सरकार सहयोग करतै। प्रदेश सरकार अपना से ही अहाँके कथी कहै छै ट्रैक्टर लगा कऽ मैन पावर लगा कऽ फोर उठाबैके अवस्था तऽ नहि छै, छै ओ अवस्था मंत्रालय ओ करैके अवस्था छै, ओ तऽ स्थानीय तह ही करतै, डायरेक्ट पीपल से जुड़ल काम, अर्थात डेली वर्क में जे है से अब डेली आदमी घर में रहते तऽ डेली फोर होते, ओ फोर तऽ बाहर फेंक ही पड़लै, तो ओकरा व्यवस्थापन करैके लेल स्थानीय तह सबसे भी समन्वय करनाइ जरूरी है। एकटा ई चीज कानूनी रूप से भी कानून भी बनावल जरूरी है कि यदि निश्चित रहल मतलब निश्चित टोकल जगह बाहर केनहु कोनो फोर चीज फेंके तो ये कानूनी कार्रवाई के वातावरण भी बनावे पड़तै। जैसे मानू अभी किछु समय पहिले से अहाँ देख रहल छी प्रहरी की करै छै, पहिले प्रहरी केकरो लाइसेंस चेक करै छला, हेलमेट चेक करै छला, ब्लू बुक चेक करै छला, नहि मिलतै तऽ ओकरा तुरन्त कार्रवाई करतै। अभी की करै छी माला वाला लऽ कऽ आ माला पिन्हा देलक। तो हम सब सांकेतिक रूप से वो भी एगो सांकेतिक सांकेतिक आलोचने हेतै कि कभी कभी अहूँ सब एक्सपोज कर दियौ, कमरो फोर देखू केकरो फेकल एक्सपोजे कर दियौ कि अहाँ कमरो लोग ठाढ़ भऽ कऽ पेशाब करै छै कमरो जगह, जबकि शौचालय रही रहे रहबे करै छै। तऽ ई हमरा सबके की सेल्फ रियलाइजेशन भी चाही कि सेल्फ अहाँके मोटिवेशन भी चाही, आ हमर भी जिम्मेवारी है, हमर जनकपुर हमर मिथिलाके सफा रखनाइ हमर व्यक्तिगत जिम्मेवारी भी है, से बात तऽ सोचे पड़लै। कानून मात्रे बनायल जाय कतेक के अहाँके कानूनी अथी में लऽ जायल जाय, सेल्फ रियलाइजेशन भी चाही। जेना मंत्रीजी अखन जेना देखबै तऽ पूरी जनकपुरमे आओर अन्य ठाममे सेहो अपने देखैत हेबै जे जाइत हेबै अगर गाड़ीसँ तऽ ई जे धार्मिक स्थल चीज सबसँ ज्यादा जे मिथिलाके पहिचानसँ झलकऽवला होर्डिंग बोर्डसँ ज्यादा अन्य अन्य चीज सबके होर्डिंग बोर्ड रहै छै ओहिठाम लागल, तऽ एकरा डिजिटली रूपसँ जे छै से अपने कोन रूपसँ एकरा व्यवस्थित करऽके सोच रखने छी? देखू डिजिटल रूपसँ व्यवस्थित करैके लेल तऽ अहाँके डिजिटल बोर्ड सब भी लगौनाइ जरूरी है। जैसे मिथिला नगरी एंट्री करऽ से एंट्री पॉइंट सब जतऽ जतऽ छै, चाहे देश भीतर वाला या देश बाहर वाला, ओहिया अहाँके डिजिटल डिस्प्ले बोर्ड सब लगा सकै छी, होर्डिंग बोर्ड सब लगा सकै छी। और संघीय सरकार स्थानीय सरकार और प्रदेश सरकार के समन्वय में मानो ई पर्यटन स्थल है, यथार्थ में तो ई पर्यटन स्थल है ने जनकपुर मिथिला नगरी, तो ई जगह में दोसर व्यवसायिक से भी बेसी पर्यटन से जुड़ल व्यवसाय के ही बेसी प्राथमिकता देल जाए, चाहे वो डिजिटल विषय में होए या अहाँके ओ पोस्टर सब भी होए, ओहिमे कहल जाएगा कि जगह सब एलोकेट कर कऽ आ ओ जगह सिर्फ उहे प्रयोग मात्र हो सकै छै कहि कऽ ओकरा व्यवस्थापन यदि करबै तऽ प्रचार प्रसार भी तऽ सुन्दर भी दिखतै कि। जी जेना फिर हम उद्योगेके लगमे जायब, जेना अपने कहलियै जे एकटा एहन उद्योग खुलल छै जाहिमे महिला सबके विशेष रास प्राथमिकता देल जेतै, तऽ जेना एहिमे एकटा होइ छै ने जे ओहिमे की सब खुलल जा अखन की एहन उद्योग खोलल जाय नहीं, महिला सबके केंद्रित रह कऽ महिला सबके समावेश कऽ कऽ या सीमांतकृत सबके या पिछड़ा वर्ग सबके या जेनरलो भी कहू समावेश सिपमूलक तालीम सबके कैटेगरी सब है। अहाँ हमरा सबके कार्यक्रम में देख सकै छी, तो उ कार्यक्रम सबमे जैसे महिला केंद्रित की भऽ सकैए तऽ आर्थिक उपार्जन डायरेक्ट और छिटो छरितो करैके लेल अहाँ सिलाइ सम्बन्धी कार्यक्रम सब, कपड़ा सब तऽ लोग सिलाइ छै या कथी कहै छै फीमेल क्लोथिंग सब ही तऽ है ने, तो उ सब चीज नहीं फिर बाजारीकरण नहीं होइ छै। तो उहे बात हम कहि रहल छी, हम कहि रहल छी, कहि रहल छी विषय वस्तु उ चीज हुआ चाही। एकर बादमे अहाँके कथी कहै छै, डेली यूज होयवला जैसे अगरबत्ती सब भेल, साबुन सब भेल, सरफ सब भेल, छोटे छोटे चीजके भी कल्पना करे पड़लै। एकरा बादमे ई प्रसादीके धार्मिक रूप से पैकेजिंग केना कयल जाय, जाहिमे अपना धार्मिक पर्यटन के ओहिमे प्रचार भी होय, स्टिकर सब हमसब फ्री ऑफ कॉस्ट में प्रदान करे के रास्ता भी अपना दी, या एउटा समूह बनाए उस समूह से हमसब एना पैकेजिंग करी जे मतलब कथी कहै छै, कुहे वाला नहीं रहे, मतलब सड़े वाला नहीं रहे, वैसन वैसन उ सब चीज हमसब कराई। आ दोसर चीज अहाँके मार्केट के बात भेलै। मार्केट के सबसे बड़का चुनौती ई उहे छै कि ई ओपन छै कि ओपन नहीं, हमसब कमती में कैटेगराइजेशन करी कि ल ये जगह ई बेचे के वातावरण बना चाही। फलाना चीज प्रसादी खोजे के जाए है तो जानकी मंदिर से दक्षिण साइड के दुकान है फलाना जगह में, वही या वही एकटा मतलब हब जेना है, वही अहाँके प्रसादी मिलत, ओहिया जाउ कपड़ा मिलत, लोकल प्रोडक्ट सबके की। तो ओकरा लेल बृहद संवाद करे पड़त, बृहद समन्वय करे पड़त। अब सहयोग सामान्य रूप से ई काम नहीं है, बृहत्तर रूप में सब कोई के ई ट्राइलेटरल होए या चौपक्षीय होए, पांच पक्षीय होए, कौन कौन पक्षी है, जनरल पीपल के भी इन्वॉल्वमेंट सहित के करायला पर उ स्पॉट सब क्रिएट भ सके। आखिर 62 लाख जनसंख्या में 62 लाख जनसंख्या तो कंज्यूमरे छै ने, उपभोक्ता छै ने। डेली अहाँके मतलब खाए वाला चीज, पेट भरे वाला चीज खाए ही पड़तै, लगाए वाला चीज लगा ही पड़तै, या अहाँके एस्थेटिक रूप में प्रयोग होए वाला चीज या हैंडीक्राफ्ट सब चीज सब प्रयोग तो करते है ने। अहाँके आइ काल्हि नया सिस्टम शुरू भेल छै गिफ्ट देब आदान प्रदान करैके लेल, तो हमसब ओहन ओहन जे कृषि से भी जुड़ल चीज, पर्यटन से भी जुड़ल चीज है, सुवेनियर से हमसब क्रिएट कऽ कऽ ओ वातावरण हमसब बनाई कि अहाँके ओ चीज बिक्री होय। जेना माना हमसब करिया प्लास्टिक जे है, कारी प्लास्टिक, ओकरा माना हमसब बैन लगाई, हमसब कागज के झोला सब निर्माण करी, कागज के झोला बनाई, ओमे मतलब जानकी माता के या जानकी माता नहीं तो ई पर्यटन स्थल के विषय सब में हरेक झोला सब में विभिन्न विभिन्न कैटेगरी सब जे रिसाइकल भ सके, जे फोहर नहीं करे, आ उ पर्यावरण में असर नहीं करे, ओहन ओहन सब ले आके तो उ तो अहाँके मार्केट तो उहे पकड़ते ने। तो ओकरा लेल पूरा समुदाय तैयार होए पड़लै, समाज तैयार होए पड़लै, जैसे एतऽ व्यवसायी व्यापारिक सब भी तैयार होए पड़लै, पत्रकार सबके सहयोग चाही, राजनीतिक दल सबके सहयोग चाही, सरकार के समन्वय चाही। ई सब पक्ष सब बैठ के हम सब सब पक्ष एकमुष्ट कहै छी ल बाजार में मतलब कालो प्लास्टिक बंद होते कि नहीं होते, अहूँ प्रयोग नहीं करू, हमहूँ प्रयोग नहीं करब, तो होते कि नहीं होते। तो से चीज शुरुआत तो करऽ पड़तै, एकर समन्वय करैके जरूरी है। एक बार ये विषय में अंतर्क्रिया रखल जेतै, एक बार निर्णय ठोकल जेतै ल कालो प्लास्टिक बंद। जेनाकि ई उद्योग सब तखन दर्ता चलानी प्रक्रिया में बड़ा झंझटिलो मतलब देखल जाइ छै, बहुत बेर जे छै से एहन गुनासो सब अबै छलै एहिसँ पहिने केहन समस्या सब? जेनाकि हुनका सबके जे दर्ता कराबऽमे मतलब बहुत ठाम जाय पड़ै छै, ओहिठाम अखने पैसा पहिने अपनो कहने छलै, तऽ हुनका सबके सेवाग्राही सबके सहज बनेबाक लेल केना कऽ कऽ सहज बनेबै? नहि तऽ जैसे अहूँ पत्रकार छी, केहन केहन समस्या आबि रहल छै से बात तऽ कहय पड़लै ने। जैसे दर्ता में ठोस प्रॉब्लम की की भऽ रहल छै, 1 2 3 की की प्रॉब्लम भऽ रहल छै? हुनका सबके बारम्बार जेना छै से फाइल मतलब ओतऽ से ओतऽ, चाहे छोटो चीज दर्ता कराबऽके लेल एहिठाम से ओहिठाम मतलब जाय पड़ल, मतलब बहुत बेर जेना समस्या, जेना कते बेर हुनका सबके कह मतलब कि एतो तक लग गुनासो छै कि हमसब हरेक ठाममे जे छै से पैसा तक खर्च करै छी मतलब छोटसँ छोट चीजके लेल। तऽ एहि सबके हुनका सबके सेवाग्राही सबके जे छै से व्यवस्था मतलब हुनका सबके केना सहज ढङ्गसँ जे काज होइ हुनका सबके, तऽ केना? अहाँके हमरा जानकारी अनुरूप कोनो उद्योग चाहे कोनो सानो वाणिज्य हिसाब से दर्ता करैके लेल खासे ओतेक समस्या नहीं छै। जैसे माने दुकान अहाँके दर्ता करैके छै तऽ दुकान के स्पॉट जे है से क्लियर करू, जे व्यक्ति ओ प्रोपराइटर रहैवला है से व्यक्ति अपन नागरिकता भेल, बयान भेल, ई सब चीज लऽ कऽ आ ओ दर्ता प्रोसेस में जाइ है तऽ ज़्यादा समय नहीं लगै छै। आ बाकी रहल अब घरेलू से एहिठाम दौड़बै छै, ओहिठाम से ओहिठाम दौड़बै छै, सब विगत में बहुत रास समस्या छै। उहे बात सुनू न, तऽ जैसे अब मानू कोई आदमी जैसे अब ईटा भट्टा खोले के बात, तो ओकरा लेल तो प्रक्रिया तऽ लागबे करतै, जगह चाही, ओकर आवश्यक डॉक्यूमेंट सब छै, जे जे डॉक्यूमेंट सब चाही, ओकरा बादमे वातावरणीय प्रभाव केना पड़े वाला है ओकर उ रिलेटेड डॉक्यूमेंट सब ओकर प्रेजेंटेशन होइ छै, डॉक्यूमेंट प्रिपेयर होइ छै, तो उ तऽ स्टेप बाय स्टेप पास होइ छै। हाँ बरु ओकरा शॉर्ट टर्म में फटाफट करैके लेल जे विषय वस्तु अपनाबय पड़तै से विषय वस्तु पर काम करऽ पड़तै। ई विषय वस्तु है। और अंत मने एकटा काम, एकटा मंत्रालय से होय वाला काम 3टा निकाय से में जुड़ल वाला ओहनो के ही काम से होइ छै, उ सब काम सबके एकेटा निकाय में एके द्वार प्रणाली से केना कयल जाय से चीज के छलफल तऽ हम अहाँके शुरू में कहबे केलिए, से हमसब छलफल कहि रहल छी केना हमसब ली। ओकरा लेल कुछ दोसरो मंत्रालय से अपन अधिकार अपना में रिटर्न कराबे के लेल, उ लोग के अधिकार उ लोग में प्रत्यायोजित करे के लेल प्रयास करऽ पड़तै। जी, अपने की अब आगामी योजना की सब छै? अतेक सब हमसब संदर्भ आगामी सब योजना, आगामी पूरे छलफल योजना, के लिए तो सब तो पूरे योजने योजने सब छै। छै। लेकिन एकटा जे ठोस विशेष मतलब जे जैसा कि जे अपने एकटा जनता के समक्ष में अपने के जे अंतिम जे एकटा होइ छै तऽ ओहिमे की कहऽ चाहि रहल छी आ की आश्वासन देबऽ चाहि रहल छी? जनता के हम आश्वासन की हमर प्रयास रहत से बात हम कहब। प्रयास के की चीज में रहत शुरुआत दौरान में हम कहबे के लिए कि हमर कोशिश की है से विदेश जाए वाला जे क्रम युवा सबके है लोग में धैर्यता कमती में धैर्यता रखे के वातावरण बना सकी, ये हमर अपन भी चाहना है। उ लोग के विश्वास दिला सकी कि लो अब ठीक है एक बाजी देख लू न तऽ काम केना होइ छै। तो उद्योग दर्ता प्रक्रिया दर्ता केला के बाद में उद्योग संचालन केना हेतै ओकरा लेल वित्तीय चीज भी, वित्तीय आवश्यकता के लेल भी, अर्थात स्रोत, स्रोत के लेल भी वित्तीय संस्था सबसे अंतरक्रिया कऽ के वित्तीय चीज भी उ लोग के उपलब्ध करावे के प्रयास हमर चाहना के जे बात हम कहै छी, हमर एगो लक्ष्य के जे बात के। ओकरा बाद में उ लोग के उ उद्योग होते साना होए मझौला होए उ उद्योग से जुड़ल जे चीज चाहे कृषि उद्योग होए तो ई चीज जे जुड़ल रहते से जुड़ल चीज के उ लोग के प्रोडक्शन सब जेते प्रोडक्शन सबके मार्केट कतऽ है उ भी एलोकेट करावे के लेल प्रयास। दोसर चीज ई 3टा चीज हम सब करा लेबै अपन मतलब लगानी, उत्पादन और बिक्री, ई 3टा के लेल वातावरण बना यदि सकी तो ई एकटा महत्वपूर्ण उपलब्धि हेतै हमरा लेल भी और हम ई जगह पर बैसल एकर फायदा भी लगतै, ई एकटा महत्वपूर्ण बात। दोसर चीज अहाँके हम कहिए देलियै कि हरेक समुदाय सीमांत के पिछड़ा, महिला, दलित ई सबके लेल, मुस्लिम समुदाय ई सबके लेल स्पेशल पैकेज सब ले आबै छै। जैसे मानो अहाँके कतेक जगह है जहाँ धार्मिक जगह सब है, जानकी माता के प्रांगण से लऽ कऽ और जतऽ जतऽ है ओहि जगह युवा यदि कोनो व्यवसाय करै छै प्रसादीय बिक्री वितरण के यदि मतलब ओ चाहना रखै छै, चुनरी बिक्री वितरण करके सिन्दूर भेल, मिठाई सब भेल, उहे करके यदि चाहै छै ओकरा लेल की की चाहिए है एकटा स्टडी करके कि रिसर्च करके वो पैकेज बनाई ल ओहि अहाँ दोकान स्थापना करू या पसलो स्थापना करू, ओहि अहाँके केहन वित्तीय सहयोग चाही या लेकिन रन करे पड़त, टर्न ओवर करे पड़त। अब टर्न ओवर अहाँके नियमित रूप से यदि व्यवसाय ओ चलतै, हमसब वित्तीय सहयोग मतलब अनुदानों के बात हम नहीं कर रहल छी, सहजीकरण बैंक से लोन दिवावे के सहजीकरण, अहाँके व्यवसाय शुरू करैके सहजीकरण, अहाँ व्यवसाय शुरू करके व्यवसाय आगू बढ़ाउ, आगू बढ़ेला के बाद में अब अहाँ सबसे उत्कृष्ट यदि मतलब करदाता होइ छियै तऽ अहाँके राशि स्वरूप अहाँके पुरस्कृत करैके व्यवस्थापन करी। तऽ एहिसँ कि आदत भऽ जेतै व्यवसाय करैके, जब व्यवसाय करैके आदत भऽ जेतै, जब ओ पैसा कमाए लगतै तऽ ओ कैले विदेश जेतै, ओ तऽ चाहतै ने हम जब ओहिए पैसा कमा रहल छी, नीक पैसा कमा रहल छी तऽ हम ओहिए रहबै। तऽ एहन एहन छोट छोट काम सब जे डायरेक्टली जुड़ि जाए, अब बड़का बात सब करी सैद्धांतिक रूप में सुने में नीमन लगै छै लेकिन अक्षर सँ की की तऽ कहल जाए तऽ ओ चीज करते करते समय लागि छै, ओहन काम नहि, छोटे छोट काम से जे युवा सबके लेल ई चीज मतलब आगू बढ़ा सकी। महिला सब में भी यदि उद्यमशीलता से हमसब जोड़ि रहल छी तऽ जे पिछड़ा या दबायल जे महिला समुदाय छै ओ महिला समुदाय यदि व्यवसाय में जुड़ि जाए, पैसा गने के लूर सीख लेबै तऽ ओकरा में आत्मनिर्भरता आतै। आत्मनिर्भरता अयलाके बाद ओ अपन परिवार के, अपना श्रीमान के, अपना बाल बच्चा के, उ लोग के भी आर्थिक उपार्जन से लऽ कऽ व्यवस्थापन भी सहयोग तऽ हेतै, परिवार में शांति भी होतै और शैक्षिक स्तर भी आगू बढ़ावे के लेल महत्वपूर्ण। जो घर में महिला शिक्षित होए, लक्ष्मी जी के हमसब पूजा करै छी, मतलब अपना घर में बेटी बहिन के पूजा करू, अपन माई के पूजा करू, तब वो घर में शांति रहत। तेनाहिते महिला सबके उद्यमशीलता से जोड़ू, आर्थिक मतलब उपार्जन से अहाँ जोड़ू तो उस समाज भी तो आर्थिक संपन्नता में रहते। ताहि दुआरे महिला प्रति के विषय वस्तु है ओते करे सकी। और पर्यटन के विषय में कि ई पर्यटकीय स्थल, धार्मिक जे पर्यटकीय स्थल सब छै, ई धार्मिक पर्यटकीय स्थल सबके एकटा पर्यटकीय स्थलमे जाइ तऽ ओहि पूछी से अब यो भन्दा चाहे कोनो भारते से आए कोई पत्रकार, इससे अच्छा जगह कौन है या इससे ऐसे ही जगह कौन है जहाँ हम जा पाएँ, या नेपाले के हमके आन्तरिकै पर्यटक सहायता त योभन्दा राम्रो ठाउँ या यो जस्तै ठाउँ अरू कुन कुन ठाउँ छ घुम्नलाई त बतावे ऐसे जैसे यो जानकी माताको मन्दिर त आयो त तपाईँ देवी स्थान जान चाहनुहुन्छ भने छिन्नमस्ता जानुहोस् है, सप्तरीमा यो बाटो जानुपर्छ। ओकरा एकटा ब्रोसर बुकलेटके वातावरण बने या डिजिटल डिस्प्ले सब रहे, नियमित केना एयरपोर्टमे रहै छै ओनाहिते डिस्प्ले सब रहे, तऽ उ सर्किटमे जोड़ी तऽ यदि जतेक टूरिस्ट सबके फ्लो होतै ततेक तऽ चाही ने, अहाँके चायके दोकान चाही, खानाके दोकान चाही, वासस्थान सब चाही, तऽ ओ सबमे भी युवा सहभागिता करा कऽ ओ होटल व्यवसाय होय, पर्यटन व्यवसाय होय। ऐसे ही अहाँके हमरा सबके मध्य प्रदेशमे चूरे रेंज छै, तऽ हमसब अहाँके पदयात्रा मार्ग सब बना सकी, ट्रैकिंग ट्रेल जकरा सबके ट्रैकिंग रूट सब जकरा कहै छी ओ स्पॉट सब हमसब बनाबि सकी, जाहिमे खर्च आर्थिक खर्च बेसी नहि होय लेकिन कम खर्चमे बेसी से बेसी काम निकले, तऽ ओहन ओहन जगह से हमसब यदि प्रमोट कर सकी तऽ ओ अहाँके प्रदेशके आर्थिक उन्नतिके लेल, रोजगारीके लेल और पर्यटन प्रवर्धनके लेल सब एक अर्का से अहाँके जुड़ल रहतै। जैसे होटल व्यवसाय से होय तऽ कृषियोके उपज वहाँ प्रयोग होतै ने, रहैवाला आदमी तऽ तरकारी डेली प्रयोग करही पड़तै, चावल दाल प्रयोग करही पड़तै, या जे एग्रो प्रोडक्ट सब छै ओकरा यूज तऽ करही पड़तै। तो कृषि उद्योग और पर्यटन सबके जोड़ेके वातावरण जे है से हमसब बना सकी, ई लक्ष्य है। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि मंत्री जी के जे हमरा सबके एतेक समय देलथि हँ, कियाक तऽ जे मंत्री माने सबके बहुत समयके जे खाँचो रहै छै, हमसब व्यस्त रहै छथिन, लेकिन तब भी अखन जे समय सन्दर्भिक अनुसारसँ हमसब बातचीत करबाक लेल समय मङ्गलनि हँ, हमरा सबके एतेक समय देलथि, हुनका हृदयसँ धन्यवाद दैत। मंत्री जी के बात अपने सबके केहन लागल से अवश्य अपने सब प्रतिक्रिया जे छै से कमेंट मार्फत देबऽके प्रयास करब। अखनके लेल विदा ली, नमस्कार।